बिना सोचले चलते घर द्वार त बैस के चला बुआ लाओ बच्चा के लग हम चले जब रहबे नहीं करब वहां पर नहीं रह के हमरा। हां हो तो आलम पाई नहीं हो। पहले एक महीना पहले देखे छलियै दिन रात मेहनत करे छला, जत तत काम करे छला, लेकिन आब उ एक महीना से तू कामो नहीं करे छ, पाई नहीं तू ओनाहिते बैठ के खा रहल छ। नहीं की अहाँ अभिये से परेशान करे छी? जहिया करबै बिजनेस तहिया ना सोचबै हम। आब कहिया करबै? आब ते रुपैया कौड़ी जहिया खर्चा कर लेबै सब तब करबै, जे खाइयो ला कुछो नहीं रहत तखन। ए एते पैसा छै तुरंते खर्चा भ जेतै। सुनू ने, हमर मन करे कि दू चार टा भैंसी कीन लेती रहा आ दूधो बेचती रहा, अपन खेबो करती रहा, कियाकि बौआ के लेल अभी दूध ले पड़े, अहाँ गोबर करसी करती रहा, घास उस ला देती रहा। एते रुपैया कौड़ी भेले हन गोबरे करसी करे लेल, घासे करे लेल ना। हमरा बुते नहीं होती भैंसी पोसना, घास केना, गोबर उठना, हम नहीं कर सके छी। करे के तो कोनो नीक काम करू। अहीं कहियो कोन नीक काम करू? हम कहो? हाँ। हम तो सोचे छले राइते सोचे छी कि सबसे नीक ना सिंगार के दुकान खोल ले छी, 10 रंग के सिंगार के सामानो रहते, हम दुकानो पर आबे, कखनो अहाँ चल जाब कखनो हमहूँ चल जेबै। हाँ हाँ, आधा तो सिंगार पिटार के सामान तो अहीं खत्म कर देबे दुकान में से, तो हम बेचबै कथी आ पाई कथी एतै? अहाँ के तो ओनाहिते बुझा हम खत्म कर देबै। जखन कोनो काम कहै छी करला तखन चाहै छी कि पैसे के खाओ सीधा, पेरे में पैसा भरे है। हम कहै छी कि कपड़े के दुकान खोल ले छियै। कपड़ा के दुकान खोले छी, जे हमरा पसंद है से दुकान खोलब त बोलू। कपड़ा के दुकान खोले छी कि कपड़ा के दुकान में नफो छै आ नीक नीक अहाँ के साड़ियो ताड़ियो भेटत पेन्हेला। हमरा की नीक नीक साड़ी भेटत? कहीं पता चलले अहाँ कपड़ा के दुकान से नीक नीक लटका लेब अपने देह में तब। सुनू ना, नहीं अहाँ के कपड़ा के दुकान निक लगे, नहीं सिंगार के दुकान निक लगे, तो करब कथी? किराने के दुकान खोल लिए सबसे अच्छा, की नून तेल अपन लाब दुकाने में से बना के खाब आ बेचे करब। हाँ कैले ने उ वाला दुकान हमरा बस के बात नहीं। क्यों एते तो कहते 5 रुपया के ई दऽ दिया, 2 रुपया के उ दऽ दिया, हमरा उधारी नहीं लगावे के, उधारी लगाब तो पैसा कतऽ से कमाएब? ए सुनू सबसे नीक हम बताबै छी, कोनो गोदाम खोल लिया सबसे अच्छा, कोनो चीज के जे एक नंबर रहत। नहीं होया तऽ प्याजे के गोदाम खोल लियौ। हाँ प्याज के गोदाम खोल लिए सराबे के लेल, जते कमाब न ते हमरा घटे लागि जायत। कैला ने बा जब हमर बात खराब लगे करता, हमर पैसा रहत त हम त एते छाड़ मार करते जे कोनो उपाये ने। पैसा अहाँ के त अहीं ने कूदब। देखियो हम अहाँ के पहिलहु कहि देने छलहुँ कि अभी 2-3-4 महीना नहीं कुछो के सोचे के या, तैयो बिना सोचले चलते घर द्वार त बैस के चला बुआ लाओ बच्चा के लग हम चले जब रहबे नहीं करब वहां पर, नहीं रह के हमरा। ये एकरो से हम परेशान रहै छी। दुकान खोलबै 1-2 महीना के बाद, अभिये से प्लानिंग स्टार्ट कर दियौ, समझ नहीं। हाँ भैया हो, की हाल चाल है? हो ठीक छै बा। और सब? और सब सब ठीक है। सुना ना, हाँ कनी कहलियै कि जे 50-100 रुपया तऽ दऽ ने। कथी करबी? औ दवाई लेबै। ए हमरा पास तऽ एकोटा रुपया नहीं छै। भूखे नहीं लगे है बुझल है, दोसर दवाई है हमर वाला, दऽ देबो हम काल्हि दऽ देबो फेरो। अरे हमरा पास पैसे नहीं छै, अगर पैसा रहते रहा तो हम एतऽ रहतियै रहा, हम बाहर जती रहा ने। देख ने 50-100 रुपया। अरे एको रुपया नहीं छै तोरा पास, तो ओ 10-20 रुपया छै जे सिगरेट पिए छै। हम तऽ ओ 10-20 रुपया ला आइ काल्हि कहै छी, कहिया से सिगरेटो नहीं पीली हन। 50 पैसे नहीं एको रुपया छै। 50-100 रुपया बहुते भऽ गेलै, 50-100 रुपया दऽ नहीं दऽ। सही में कहै छै भाई, एकटा रुपया नहीं हमरा पास छै। अब कहतो आलम पाई नहीं है तो तू बाहर नहीं जैतह, घर पर मौज काटि रहल छह, कहै छ पाइये नहीं है। वएह बात ने, पाई अगर रहते त हम बाहर नहीं जैतियै रहा, पाई नहीं छै तब ने हम घर पे छियै, मजबूरी छै ने। हां कहै नहीं है खाइ छी घरे से आ कनै छी अघने से वाला पैर तू करै छ। अब देखी फकरा तकरा हमरा नहीं कह, सही में कहै छै पाई नहीं छै तब ने मांग, नहीं तो 250 रुपया जेबी कोन बड़ा बात छै? 50 रुपया एकोटा रुपया नहीं छै। एको आधो गिलास होते देखो 50 रुपया तो दऽ दे, 50-25। हमरा पास एकोटा रुपया नहीं छै। देखै छियै रबर छै एकटा, एगो काम करू ने, हमहूँ 10-15 दिन से सिगरेट नहीं पीलियै हन, अहीं सिगरेट सिगरेट तू पूरा लऽ नहीं लऽ ले, 2500 रुपया दऽ दे, आधा गिलास मारि लेबै हमरा भऽ जेतै बुझल है, हमरा भऽ जेतै 2500 में हमरा भऽ जाइ है, टाइट भऽ जाइ छै। सही में कहै छी हमरा पास एको रुपया नहीं छै, नहीं तऽ अहाँ के एते बोले नहीं देती रहे, हम दऽ देने रहितियै कखनी नहीं। देख न 50 रुपया तऽ दऽ नहीं दऽ, दऽ न हो भैया दऽ न 50। सही में कहै छी तू कते भूखे नहीं छै एको रुपया हमरा पास। हाँ हो तो आलम पाई नहीं हो। पहले 1 महीना पहले देखे छलियै दिन रात मेहनत करे छला, जत तत काम करे छला, लेकिन आब उ 1 महीना से तू कामो नहीं करे छ, पाई नहीं तू ओनाहिते बैठ के खा रहल छ। नहीं सही में तोरा झूठ बुझाय छौ, हमरा पास नहीं छै पाई, कहलियो ने एक बार नहीं समझ में आवे छौ। देख ना 50 रुपया। अरे बाबा 1 रुपया नहीं छै हमरा पास। अच्छा नहीं छै त छोड़ा, चलो भट्ठे पर काम कर ले छी दुनू आदमी 2 घंटा 2-2 सौ का भ जात चलि आब। ए हमरा काम करे में ना मन उन नहीं लगे छै, की तबियत खराब छै अंदर से, नहीं बात बुझे छी। हो त देखे में त नहीं बुझाय छै जे तबियत खराब आ पतला दुबला अंदर के तबियत खराब छै, नहीं देखे में त सब नीके लगे छै, अंदर से तबियत खराब छै। नहीं हमरा कुछ झोल बुझाय है में अरे तू जो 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 नहीं पिएबे सिगरेट त जो। देख ना 25-50 रुपया एक गिलास मारबे, आधो गिलास मारबे त हमरा भ जाय है ओइमे। हे जो फट, एक बार कहै छै समझ में नहीं आबे, नहीं छै पैसा। नहीं द भैया कोनो बात नहीं, देखेबो हमहु कहियो। साला हमरा ये तो एक बात समझ में नहीं आ रहल, जतऽ जाइ छी ततऽ आदमी सब कहया पाई दिया पाई दिया, हमरा पास एते पाई है उ त केकरो पता नहीं, 2 आदमी के पता, एगो हमरा एगो हमर कनिया के, एकरा सबके केना पता चले समझ में नहीं आवे हमरा कुछो, बुझा एकरो सबके पता चलि गेलै। अच्छा अब कोई ना तो कोई जोगाड़ तो लगा भी पड़ते हैं, देखे छियै। ए पैसा के तो हम कितने काम नहीं करबै। मारे कते सुंदर हार है। हाँ ये हार लेबे हम, बाप रे। हाँ बाप रे बाप, ये साड़ी कितनी सुंदर है। ये साड़ी पहिर के तो हम कितने सुंदर लगबे से नहीं जान। ये पैसा हमको कतऽ देबै, ई तऽ हमर पैसा है। कहाँ गेलै पैसा हमर? बाप रे कते रुपैया है देखी तऽ हमरा पास। हम तऽ सारा सामान सारा दुनिया खरीद लेबै। ई साड़ी कते सुंदर छै, ई साड़ी तऽ हम जरूर खरीदबै। बाप रे देखी ना, ई वाला गला के सेट खरीद लेबै आराम से। ई गला के सेट हम पहिरबै तऽ कते सुंदर लगबै ना। बाप रे बाप कते रुपैया है हमरा पास। पैसा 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 करे छी। हां जा पैसा कने गेलै, जा पैसा चले से कहां गेलै? सुतलो में उठलो में पाई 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 पाई, हमरा त लगे पूरा गांव के यहाँ जना देबे कि पाई रखने छी हम। देखियो हम गांव के नहीं जनाबै छी, हम की करू, हमरा सुतलो में जगलो में बैठलो में हमरा पैसे हमेशा याद आबैया। अहाँ पैसा रखने छियै घर में, कहै छी पैसा नहीं रखले, किछु कऽ लिअ पाई के, नहीं तो कोनो दिन किछो भ जेतै त बुझैत रह। त समय त आबे दिए तब न कुछ करबै, कोनो बिजनेसो करबै त अभी रुक जाओ ने 1-2 महीना। आब कोन समय एतै? अहाँ लग कहियो समय नहीं आबैया, जखन पूछै छै तखन इहे बात, समय एतै तब पैसा नहीं एते दिन लोग घर में रखे, ओहो में एते एते पाई रखबै, कहियो चोरी भ जायत त पता चल अपनो पास में नहीं। अपना पास में त नहिए रहत, कियाकि अहाँ जे छी चुगली छी 1 नंबर के, भरि दिन पाई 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 सब कोई जान जेतै, जेहो पाई हाथ लागल छै सब चलि जेतै।